हेतै। हमसब अखन सुबह के अपना अपना घाट पर जा रहल छी। सब गोटे पहुँच रहल यऽ, हमसब कनिक लेट भऽ गेलहुँ। आब हमहूँ सब आबि गेलहुँ घाट पर। घाट पर जा रहल छी, अहाँ सबके भोरका दृश्य देखबै छी घाटक। आब जा रहल छी घाट पर, अहाँ सबके घाटक दृश्य देखायब। घाट पर हम सब कुछ राखि के पहले चलि गेल छलहुँ। 3 बजे भोर में पते हैत, लोग घाट छपे दुआरे भोरे भोरे उठि के जाइए, तो हमहूँ गेल छलहुँ और घाट पर राखि के तब घर चलि गेल छलहुँ। आब जा रहल छी, देखियौ दूरे से दिखा रहल यऽ घाट, जे आदमी सब खड़ा छथि ओ। आब हम लग में जाके देख, अहाँ सबके लग में जाके देखायब। तब आबि गेलियै छठि में। छठि देखेला दिल्ली से हम सब गाँव एलियै और बहुत ही मतलब जल्दीबाजी में गाँव पहुँचलियै। सबके अयबाक चाही छठि पूजा में गाम। एकदम में कि एकदम दोस्त बनवा के बैठल छी। सूर्य देव तो निकलि गेला, देखबै छी अहाँ सबके। और घाटक अहाँ सबके व्यू देखा दै छी। देखियौ सब कुछ रखने छथि। देखियौ सूर्य देवता निकलि गेलथि और हाथ उठि रहल छनि हिनका, सुबह के हाथ उठि रहल छनि। देखियौ कते नीक लागि रहल छथि सूर्य देवता। गाछक ओहार छै, देखियौ सब गोटे अहाँके उठा रहल छथि, चंगेरा सब और केरा घौर, कोनिया, डगरी। देखियौ सब गोटे के, सब गोटे अपन अपन काम में व्यस्त छथि। जिनका जिनका अचरी के कोबला रहै छनि ओ अपना अचरी पर नचबै छथिन नटुआ के। देखियौ केरा के घौर कते नीक लगै छै घाट पर, बड नीक छै केरा के घौर। आब सूर्यो देवता निकले गेल छथि, सबके हाथो लगभग में उठि गेलनि सुबह वाला। आब सब अपन अपन घर जेता।